नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। सरलाही के कविलासी में अगलगी, दुटा बच्चिया के मृत्यु। नेपाली कांग्रेसक महामंत्री में दू गोटे युवा गगन थापा विश्व प्रकाश शर्मा विजय। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन में महामंत्री पद में पराजित भेला के बाद डॉक्टर रिजाल द्वारा रक्षा मंत्री पद से राजीनामा। नेपाल में और 184 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि, 2 गोटे के मृत्यु। आ भारतक मुंबई में कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रोन के संक्रमित बढ़ि रहल निषेधाज्ञा जारी कयल गेल। आप समाचार विस्तार से। सर्लाही के कविलासी में भेल अगलगी में पड़ि 2 बालिका के मृत्यु भेल अछि। कविलासी नगरपालिका 7 सिरसिया के जोगी महाराज चमार के फूस के कच्ची घर में विद्युत शॉर्ट भऽ कऽ अगलगी भेलासँ हुनक 2 लड़की के मृत्यु भेल अछि। अगलगी में जरि कऽ हुनक 8 वर्षीय बेटी लक्ष्मी कुमारी आ 3 वर्षीय बेटी सुगंधी कुमारी के मृत्यु भेल सर्लाही पुलिस जनौलक अछि। जेल क घायल भेल हुनका सबके जिला अस्पताल मलंगवा प्राथमिक इलाज केला के बाद थप इलाज के लेल काठमांडू पठेबा क्रम में बाटे में मृत्यु भेल अछि। अगलगी में जरल हुनक 5 वर्ष के बेटी सुधा कुमारी स्थानीय मेडिकल में इलाज पश्चात डिस्चार्ज भऽ कऽ घर घुरल पुलिस जनौलक अछि। तेना सर्लाही के मलंगवा नगरपालिका वार्ड नंबर 6 खुटौना में 70 वर्षीय नसीर खां के आगि तापक के क्रम में जरि कऽ मृत्यु भेल अछि। आगि तापक के क्रम में कपड़ा में आगि सलकल बताओल गेल अछि। तकरा बाद नाली में खसि कऽ छटपटा रहल अवस्था में पुलिस उद्धार कऽ कऽ इलाज के लेल जिला अस्पताल मलंगवा पठौने छल। हुनक इलाज के क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन अंतर्गत भेल चुनाव में महामंत्री पद में गगन थापा आ विश्व प्रकाश शर्मा विजयी भेला अछि। गगन थापा महामंत्री में अत्याधिक मत लाबि कऽ विजयी भेल छथि। खसल कुल 4682 मत मध्य थापा 3023 मत प्राप्त कयलनि अछि। ई मत सभापति में विजय भेल शेरबहादुर देउवासँ समेत बेसी मत अछि। तेना विश्व प्रकाश शर्मा 1984 मत प्राप्त कऽ महामंत्री में विजय भेलनि अछि। तेना कऽ पराजित उम्मीदवार सब प्रकाश शरण महत 1556, प्रदीप पौडेल 1393, मीनेन्द्र रिजाल 809 आ राजाराम कार्की 106 मत प्राप्त कयलनि अछि। विजय भेल गगन थापा शेखर कोइराला टीमसँ चुनाव लड़ल छलनि तऽ विश्व प्रकाश शर्मा प्रकाश मान सिंह टीमसँ चुनावी मैदान में उतरल छलाह। 3 प्रदीप पौडेल 1393 मत, 4 मीनेन्द्र रिजाल 809 मत, डाक्टर मीनेन्द्र रिजाल, 5 राजाराम कार्की 106 मत र 6 मा विश्व प्रकाश शर्मा 1984 मत। जम्मा खसेको मत 4682 मध्ये 41 मत बदल भएको छ। यसरी नेपाली कांग्रेसको केन्द्रीय कार्य समितिको महामन्त्री पदको निर्वाचनका 6 जना उम्मेद्वारहरूमध्ये नेपाली कांग्रेसको विधान 2017 संशोधन सहितको धारा 21(2) बमोजिम बढी मत प्राप्त गर्नुहुने 2 जना उम्मेद्वारहरू गगन कुमार थापा र विश्व प्रकाश शर्मा नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्य समितिको महामन्त्री पदमा निर्वाचित हुनुभएको घोषणा गरिन्छ। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन में महामंत्री के लेल 6 गोटे उम्मीदवारी देने छलनि, जाहिमे सर्वाधिक मत लाबयवला 2 गोटे नेता थापा आ शर्मा विजय हासिल कयलनि अछि। एहि बीच महामंत्री पद के मतगणना समेत शुरू भेल अछि आ मतगणना जारी अछि। एखन धरि के मत परिणाम सार्वजनिक भेल में गगन थापा सबसँ बेसी मत लाबयवला उम्मीदवार होबय सफल भेल छथि। नेपाली कांग्रेसक नवनिर्वाचित महामंत्री गगन कुमार थापा आगामी दिन में पार्टी के एकताबद्ध आ सुदृढ़ बना कऽ अगाडि बढ़ेबाक धारणा रखलनि अछि। पार्टी के महामंत्री में निर्वाचित भेल संगे बृहस्पति दिन पार्टी केंद्रीय कार्यालय में महामंत्री थापा अधिवेशन में प्रतिस्पर्धा के क्रम में अपने साथी सबके बीच में बढ़ल दूरी के कम करैत पार्टी के एकताबद्ध आ सुदृढ़ पार्टी के रूप में अगाडि बढ़ेबाक धारणा रखलनि अछि। ओ पार्टी में नहि जोड़ल सबके जोड़ प्रेरित करबाक बतौलनि अछि। महामंत्री थापा पदाधिकारी सब मिलकर सभापति के सही ठाम में खार करबाक समेत बतौलनि। ओ अपना संग एक दिन समेत चूकऽ के सुविधा आब नहि रहल उल्लेख करैत पौने जिम्मेवारी ईमानदारितापूर्वक आ परिपक्व ढंग सँ निर्वाह करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। महामन्त्रीको रूपमा मैले आज जुन एउटा जिम्मेवारी प्राप्त गरेको छु, यो जिम्मेवारी इमान्दारितापूर्वक निर्वाह गर्छु। मैले मेरो महाधिवेशनप्रति साथीहरूलाई जुन कुरा भनेको छु कि मलाई विश्वास गर्ने साथीहरूले मलाई यो जिम्मेवारी दिइसके पछाडि मैले तपाईँहरूलाई एक दिन पनि गलत व्यक्तिलाई छानेछु भन्ने अवस्था आउन दिन्न भनेर भनेको थिएँ। म त्यो कुरामा पनि इमान्दारितापूर्वक काम गर्छु। म एउटा समूहमा बसेर मैले निर्वाचन लडेँ। त्यो समूहप्रतिको मेरो आफ्नो उहाँहरूप्रति म विशेष मेरोमा सम्मान छ, तर म महामन्त्री आज जिम्मेवारी पाइसकेपछि म सिङ्गो पार्टीको महामन्त्री, म सबैजना पार्टीको साथीहरूको महामन्त्री हो। र मैले नेपाली कङ्ग्रेसको महामन्त्रीका रूपमा मैले जुन तिनवटा कुरा म लिएर यो मैदानमा आएँ म, कि पार्टीको राजनीतिक कार्यदिशा नेपाली कङ्ग्रेस एउटा कुनै पनि अलमलमा नरहिकन यसको राजनीतिक बाटो, राजनीतिक लाइन दिने काम महामन्त्रीको हो। त्यसबाट लिखित प्रस्ताव मैले लिएर आएको छु। त्यसकै आधारमा म पार्टीलाई अगाडि बढाउने कोसिस गर्छु। म महामन्त्री थापा स्वयं अगाडि घुसकौने समुन्नत नेपाल सम्मानित नेपाली के कार्यक्रम के पार्टी के कार्यक्रम बनाव प्रयास करबाक बतौलनि। ओ पार्टी के व्यतिथि के अंत करैत विधानसम्मत आ विधिसम्मत रूप में चलेबाक बतौलनि। पार्टी भीतर एकटा व्यक्ति वर्चस्व राखयवला परंपरा बनि गेल कहैत ओ ओहि परंपरा के आब ढाहि देबाक बतौलनि अछि। मैले समुन्नत नेपाल सम्मानित नेपालीको एउटा लिखित कार्यक्रममै प्रस्तावित गरेको छु। यसलाई म पार्टीभित्र प्रवेश गराउँछु। पार्टीले नै कार्यक्रम यसलाई बनाउने मेरो प्रयास रहन्छ। पार्टीले यसलाई कार्यक्रमको रूपमा लिएर जाँदै गर्दा नेपाली कङ्ग्रेस उभिने ठाउँ अझै प्रष्ट हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। र अर्को महत्त्वपूर्ण कुरा भनेको पार्टीलाई विधानसम्मत ढङ्गले चलाउने, पार्टीलाई विधिसम्मत ढङ्गले चलाउने, पार्टीमा जुन व्यतिथि छ त्यो व्यतिथिलाई अन्त्य गर्ने, पार्टी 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 यत्रो अन्तर्पार्टी लोकतन्त्रको अभ्यास महाधिवेशनमा गर्ने, तर पार्टी सञ्चालन गर्दै गर्दा चाहिँ व्यक्तिको आफ्नो वर्चस्व कायम राख्ने गरिकन गर्ने जुन एउटा परम्परा जस्तो भएको छ, यो परम्परालाई अब हामीले भत्काउने। नेपाली कङ्ग्रेस पार्टी लाखौँ सदस्य भएको तर सबैभन्दा व्यवस्थित यो ढङ्गले सञ्चालित भएको पार्टी नेपाली कङ्ग्रेस पार्टी लाखौँ सदस्य भएको तर लाखौँ सदस्यहरूको शक्तिलाई राज्यको दोहन गर्नका निम्ति प्रयोग गर्ने होइन। महामन्त्री थापा नेपाली कांग्रेस के लाखों सदस्य सबके समाज रूपांतरण के मुद्दा में सकारात्मक ऊर्जा के रूप में प्रयोग करबाक पार्टी के रूप में लऽ जेबाक प्रयास करबाक बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक नवनिर्वाचित महामन्त्री विश्वप्रकाश शर्मा आब आधुनिक कांग्रेस बनेबाक बतौलनि अछि। पार्टी के महामन्त्री निर्वाचित भेला के बाद बृहस्पति दिन सानेपा स्थित पार्टी कार्यालय में बजैत महामन्त्री शर्मा अपन जीत केवल एकटा व्यक्ति के जीत नहीं भऽ कऽ बदलल कांग्रेस आ मजबूत कांग्रेस बनेबाक आकांक्षा के जीत भेल धारणा रखलनि अछि। ओ आब के दिन में पार्टी काल्हि के जकाँ नहि चलबाक कहैत रूपांतरित भऽ कऽ जेबाक धारणा रखलनि अछि। आब आधुनिक कांग्रेस बनत हुनक कहब छलनि। महामन्त्री शर्मा कांग्रेस के आगामी चुनाव में विजय कराबऽ सकयवला ताकत के रूप में बदलबाक समेत धारणा रखलनि अछि। पार्टीको प्रवक्ताको जिम्मेवारी पछि महामन्त्रीको जिम्मेवारी निर्वाह गर्दै गर्दा बीपी कोइरालाले नेतृत्व गर्नुभएको पार्टीको महामन्त्री बन्दै गर्दै गर्दा म जति गौरवान्वित छु त्यतिकै आफ्नो जिम्मेवारीका प्रति गम्भीर पनि छु। र गौरवान्वित र गम्भीर रहेको यो घडीमा मैले शहीदहरूलाई सम्झेर शपथ लिनुपर्छ कि काङ्ग्रेस जसरी हिजो चलेको थियो अब त्यसरी चल्दैन। काङ्ग्रेस रूपान्तरित भएर जान्छ र रूपान्तरित भएको काङ्ग्रेस 70 वर्षसम्मको एउटा कालखण्ड गुज्रियो र अबको नवीन यात्रा प्रारम्भ गर्दै गर्दा त्यो काङ्ग्रेस आधुनिक काङ्ग्रेस बन्नेछ र त्यो बन्ने बनाउने दिशामा आज प्रकट भएको मतबाट महामन्त्री पदमा दुईटा युवालाई निर्वाचित गरेर जे आकाङ्क्षा देशले प्रकट गरेको छ त्यो प्रकट गरेको आकाङ्क्षा बमोजिम हामी दुईटै युवाले महामन्त्रीमा निर्वाचित। महामन्त्री शर्मा अपन जिम्मेवारी के निष्ठा, विनम्रता, असंयमता के साथ पूरा करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलखिन। कांग्रेस महामन्त्री पद में पराजित भेला के बाद डाक्टर मिनेन्द्र रिजाल रक्षा मंत्री पद से समेत राजीनामा देने छथि। ओ बृहस्पति दिन सिंहदरबार में प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के अपन राजीनामा बुझौलनि अछि। ओ कांग्रेस के महाधिवेशन में स्वयं प्रतिस्पर्धा केने महामंत्री पद के मत परिणाम के दृष्टिगत करैत रक्षा मंत्री के पद से राजीनामा देबाक निर्णय लेने धारणा रखलनि अछि। शेखर कोइराला पक्ष सँ महामंत्री के उम्मीदवार रहल रिजाल 809 मत प्राप्त करैत पराजित भेल छलनि। एहि बीच डाक्टर रिजाल भावावेश में नहि भऽ कऽ राजनीतिक पूंजी बचा कऽ राखऽ के लेल मंत्री पद से राजीनामा कऽ रहल स्पष्ट कयलनि अछि। महामंत्री पद में पराजित भेला के बाद बृहस्पति दिन रक्षा मंत्रालय में पत्रकार सम्मेलन केने रिजाल स्वयं राजनीति में हारल वा थाकल सिपाही नै भक दृढ़ निश्चय के साथ अगाडि बढ़ सकेवाला आत्मविश्वास के साथ खार होवाला पात्र समेत रहल धारणा रखले छ। आधार अत्यन्त संकुचित भएको स्पष्ट छ। यस कुरालाई हृदयङ्गम गर्दा मैले रक्षा मन्त्री पदमा रहिरहनु नैतिक रूपमा उपयुक्त हुन्न, तसर्थ रक्षा मन्त्री पदबाट राजीनामा दिएको छु। जे राजनीतिक सम्पत्ति मेरा लागि आजको दिनमा चाहिँ आवश्यक हुन्थ्यो, मैले चाहेका गर्न खोजेका चिज गर्नका लागि त्यो राजनीतिक सम्पत्ति मैले गुमाएँ कि जस्तो पनि लाग्यो। एउटा निर्वाचन हारे मात्रै होइन, मसँग त्यो पुँजी रहेन जस्तो लागेर पनि राजीनामा रक्षा मन्त्रीबाट कमसेकम दिनुपर्छ। त्यसै बाँकी काम गर्नका लागि मलाई ठिङ्ग उभिनलाई मोरङ क्षेत्र नम्बर 2 का जनताले निर्वाचित गरेर पठाएको सांसदका रूपमा ठिङ्ग उभिनलाई, नेपाली काङ्ग्रेसको एउटा क्रियाशील सदस्यका रूपमा ठिङ्ग उभिनका लागि नेपाली काङ्ग्रेसको स्वयं कोनो समेत लेनदेन सँ शेखर कोइराला के समर्थन नहीं केने समेत ओ स्पष्ट केने छ। ओ पार्टी एखनो सक्रियता के साथ अगाडि बढ़ो के कामना अपन रहत धारणा रखले छ। बाँकी छ। रक्षा मन्त्री पदबाट राजीनामा दिने कुरा त एउटा हो, तर त्योभन्दा पनि बढी गम्भीर पनि सोच मेरो मनमा छ, जुन सोचले मेरो व्यक्तिगत जीवनमा उतार चढाव होला त्यसले, तर बाँकी काङ्ग्रेसको जीवनमा काङ्ग्रेस निश्चल बगिरहेको छ। काङ्ग्रेसले आफ्नो जिम्मेवारी पुरा गर्न सक्छ भन्ने गहिरो भाव र निश्चयको भावका साथ म अगाडिका निर्णय गर्न सक्ने ठाउँमा उभ्या छु जस्तो। संचारकर्मी के जिज्ञासा में ओ सक्रिय राजनीति से अलग होबाक निर्णय में स्वयं नहीं पहुँचल भेल रहितो उ संभावना के समेत नहीं नकारल जेबाक धारणा रखने छ। अवसर दिएको छ जस्तो लाग्छ। मैले राजनीतिमा भइनँ भने पनि, राजनीतिमा नहुने निर्णय गरेँ भने, काङ्ग्रेसको क्रियाशील जीवन नहुने निर्णय गरेँ भने पनि मैले म नहुँदाखेरि मैले भन्दा राम्रो छ त्यो जिम्मेवारी पुरा गर्न सक्ने मानिसको हातमा जिम्मामा पऱ्यो कि परेन भन्दाखेरि मैले खोजेको जिम्मेवारी त्यहाँ पऱ्यो जस्तो लाग्छ। नेपाली काङ्ग्रेसको राष्ट्रिय महाधिवेशन, 14औं राष्ट्रिय महाधिवेशनले निर्वाचित गरेको नेतृत्वले मलाई एउटा काङ्ग्रेसको सदस्यका रूपमा जसरी उपयोग गर्न चाहन्छ त्यो मलाई चित्त बुझ्यो, मेरो लागि उचित भयो भने त्यही किसिमले मैले अगाडि बढ्ने हो। मंत्री रिजाल अपन राजीनामा पत्र प्रधानमंत्री के बुझौला के बाद मंत्रालय में पत्रकार सम्मेलन के आयोजना केने छलनि। नेपाली कांग्रेसक महामंत्री पद में पराजित नेता प्रदीप पौडेल परिणाम के स्वीकार क निर्वाचित पदाधिकारी के सहयोग करबाक प्रतिबद्धता जनौने छथि। निर्वाचन परिणाम घोषणा के बाद पार्टी केंद्रीय कार्यालय सनेपा में संचारकर्मी के संक्षिप्त प्रतिक्रिया दैत पार्टी के सुदृढ़ संगठित बनाकर अगाडि बढ़ेबाक बात में सब आ सदिखन सब केओ के सहयोग करबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि अछि। ओ निर्वाचन परिणाम संगे नेपाली कांग्रेस में पुस्तांतरण भेल कहैत ओ वैचारिक रूपांतरण करबाक लेल आ विजय पदाधिकारी सब नेतृत्व लेबाक विश्वास अपना लेने धारणा रखलेने अछि। सहयोग गर्ने, पार्टीलाई सुदृढ बनाउने, संगठित बनाउने र अगाडि बढ्ने कुरामा सधैँ साथ र सहयोग गर्ने प्रतिबद्धता व्यक्त गरेको छ। नेपाली कङ्ग्रेसमा पुस्तान्तरण भएको छ। अब वैचारिक रूपान्तरणका निम्ति साथीहरूले प्रयास गर्नुहुनेछ, नेतृत्व गर्नुहुनेछ भन्ने मैले विश्वास लिएको छु। हारिएको अनुभव प्राप्त गरेको नेतृत्व पनि हामीले निर्वाचन परिणाम से पुरान आ नयाँ नेतृत्व के सम्मिश्रण पार्टी भीतर सिर्जना कराओल गेल देखल गेल कहैत चुनाव के बाद पार्टी भीतर आम एकता निर्माण होबाक परिस्थिति बनत कहि स्वयं विश्वस्त रहल धारणा रखने छलनि। धनुषाक नगराय नगरपालिका वार्ड नंबर 6 लगमा के एकटा समूचा परिवार के वार्ड अध्यक्ष भारतीय बनाबऽ के प्रयास कर रहल आरोप लगौलक अछि। पूर्व शिक्षक स्थानीय ज्ञानेन्द्र पासवान वार्ड अध्यक्ष धर्मवीर मंडल नियतवश अपना सब संगे एखन मेल मिलाप नहीं रहल, अपन परिवारे के दोसर समूह संगे मिलकर अपन संपूर्ण परिवार के सदस्य सबके भारतीय देखबैत संपूर्ण संपत्ति हड़प के षड्यंत्र रचि रहल आरोप लगल अछि। इंडिया के साबित कऽ देने अध्यक्ष, तब हम सब सीडीओ कार्यालय में जाय आ जतेक हमरा सबके प्रमाण ये, जतेक हम सब कुल परिवार छे, सब सीडीओ कार्यालय में जाकर धरना दी कि अहाँ सब हमरा सबके साबित कऽ दिअ। सीडीओ साहब के कहबी ने अपने साबित कऽ देल जाय या हम सब इंडिया में जाय पड़ते तो इंडिया में चलि जाए। सोम 5 भाई रहल आ 5 भाई मध्य नेपाल सरकार के थाई नौकरी शिक्षक में 4 भाई अवकाश प्राप्त भऽ के एखन पेंशन खा रहल आ 1 भाई किसान आ खेती गृहस्थी करवरा रहल रहितो किछु महीना एम्हर आबि कऽ वार्ड अध्यक्ष नियतवश भारतीय रहल कहि के एकटा सिफारिश केने ओ आरोप लगौने अछि। वार्ड अध्यक्ष किछु वर्ष आगू अपन संपूर्ण परिवार के नाता प्रमाणित कऽ कऽ अपने हाथसँ हस्ताक्षर कऽ कऽ देने आ एखन आबि कऽ विभिन्न प्रलोभन में पड़ि कऽ षड्यंत्र के काम कऽ रहल हुनका सबके उपराग छलनि। ई कार्रवाई करऽसँ पहिले ओ सब जे कदम चाललक अगाड़ीके लेल ताहिमे ओ सब पहिले पूर्व योजना 2-4 दिन पहिले हमरा सबके धमकी देलक कि एहि घरमे ओ सब 2-3 दिया छै, एहि घरमे फल्लाँ आदमी रहतै, एहि घरमे फल्लाँ आदमी रहतै, एहि घरमे फल्लाँ आदमी रहतै, ओहि घरके भनसाघर बनायब। आ हमसब भैयारीमे अलग जे भेली तऽ रास्ता हमसब छुटिएली कि छोट गाड़ी 2-4 छोट छिन गाड़ी सब टेम्पो तेम्पो सब ई सब चलि जाय, ताहि ढङ्गसँ रास्ता छुटिएली। बादमे ओ सब अपन ओहि रस्तोके कहलक कि ई फल्लाँ आदमी ललिता देवी छै, ओकर नाम अगुवाई कऽ रहल छै, ललिता देवी बलुई रास्ता देने छै। हमरा सबके धमकी देलक कि ई घर से तोरा सबके भाड़ामे देने छियौ, हँ तो सब निकल। अपन बेटा सब आ नाती पोता सहित पत्रकार सम्मेलन में उपस्थित ज्ञानेन्द्र अपन म्या 3 दीदी बहिन मात्रे रहल आ भाई भैया अर्थात अपन मामा सब नहीं रहल आ माई के 3 बहिन के विवाह भारत में भेलासँ वही बहाना में अपन नाना के भाई सब एखन आबि कऽ संपत्ति हड़प के लेल एतेक प्रपंच कर रहल हुनका सबके आरोप अछि। अर्थमंत्री तथा नेकपा माओवादी केन्द्रक थाई कमिटी सदस्य जनार्दन शर्मा पार्टी प्रचण्ड पथ के कार्यदिशा छोड़नाइ गलती भेल धारणा रखने अछि। बृहस्पति दिन काठमांडू में आयोजित जनसांस्कृतिक महासंघ नेपाल के 7म राष्ट्रीय सम्मेलन के समुद्घाटन समारोह में बजैत अर्थमंत्री शर्मा पार्टी तत्कालीन अवस्था में लेने प्रचण्ड पथ आ 21वीं शताब्दी के जनवाद के छोड़नाइ पार्टी केंद्रीय कमिटी के गंभीर गलती भेल धारणा रखने अछि। प्रचण्ड पथ भीतर सब वर्ग जाति लिंग आ समुदाय के भावना के संश्लेषण होबे के साथे सामाजिक अंतर्विरोध सबके सम्मान करे के वैचारिक संश्लेषण रहल हुनक कहब छलनि। एकरा किछु समेत नहि कऽ कऽ जहिना के तहिना फेकला पर एखन के अवस्था में पार्टी में निराशा पैदा भेल हुनक कहब छलनि। अर्थमंत्री शर्मा माओवादी अपन नेतृत्व में भेल परिवर्तन के स्वामित्व लेबऽ नहि सकल समेत उपराग व्यक्त कयलनि। माओवादी विद्रोह आ चुनाव के संबंध में समेत दुधारे बात केला के कारण पार्टी वैचारिक रूप में अस्पष्ट भेल ओ धारणा रखने अछि। जनवाद जो संश्लेषण गरेका थियौँ त्यसको सही सदुपयोग र कार्यान्वयन गर्ने कुरामा नयाँ सन्दर्भमा त्यसलाई विकसित गरेर जानुपर्ने आवश्यकतालाई छोडेर हामीले त्यसलाई हापिदियौँ। मानौ त्यो केही पनि थिएन, त्यो भित्र बलिदानीको संश्लेषण, त्यो भित्र सबै वर्ग जाति लिङ्ग समुदायको भावनाको संश्लेषण, त्यो भित्र हजारौँ घाइते योद्धाहरूको त्याग र वीरताको संश्लेषण, त्यो भित्र भएका सामाजिक अन्तर्विरोधलाई समाधान गर्ने वैचारिक संश्लेषणलाई केही पनि होइन जस्तो गरेर फ्याँकिदियो। पार्टी केन्द्रीय समितिले गम्भीर गल्ती गर्यो, त्यसको परिणाम त्यसलाई नयाँ संश्लेषण गरेर जानुको सट्टा फ्याँक्नुको कारण आज निराशा पैदा भएको, त्यसले विकेन्द्रीकरण गर्यो, पार्टीमा फुट विभाजन भयो र एउटा प्राधिकार पार्टीले जो प्राधिकार प्राप्त गरेको थियो, नेतृत्वले जो प्राधिकार प्राप्त भयो त्यो समाप्त भयो र हामी कमजोर भयौँ। ओ राष्ट्र के समृद्धि, आत्मनिर्भरता आ राष्ट्रीय स्वाधीनता के पक्ष में नया जागरण पैदा कर पड़बाक आवश्यकता में जोर देलनि। देश में गरीबी आ बेरोजगारी के अंत करैत उत्पादन आ आत्मनिर्भरता के नेतृत्व केनाइ तथा श्रम के संस्कृति बैसाबऽ पड़बाक में ओ जोर देलनि अछि। शहरी विकास मंत्री रामकुमारी झाँक्री संघीय सरकार के प्राथमिकता के आयोजना पहुँच वाला व्यक्ति बजट किताब में शब्द राखि कऽ छानि रहल धारणा रखने अछि। बृहस्पति दिन विकास तथा प्रविधि समिति में मंत्री झाँक्री संघीय सरकार के प्राथमिकता के आयोजना पहुँच वाला व्यक्ति सब बजट किताब में शब्द राखि राखि कऽ एखन छनौट कऽ रहल धारणा रखने अछि। ओ आर्थिक कार्यविधि तथा वित्तीय उत्तरदायित्व संबंधी ऐनसँ निर्दिष्ट केने व्यवस्था बहुते कोई पालना नहि केने बतौलनि अछि। मंत्री झाँक्री देश केहन बनेबाक सपना देश केहन बनेबाक कहि कऽ सपना राजनीतिक व्यक्ति के भेल कहैत राजनीतिक व्यक्तिएसँ योजना के छनौट करऽ पड़बाक धारणा रखलनि। पुष माघ फागुनमा गएर जिल्ला परिषद भएर योजना छानिएर आउँथे। तर आज त सङ्घीय सरकारका प्राथमिकताका आयोजना पहुँचवाला व्यक्तिले बजेट किताबमा शब्द हालेर छान्दै गर्छ। यसलाई एमबिएसमा छैन भने पनि कतैबाट के गरेर शीर्षक पठाइरहेछ। यस्तो आर्थिक कार्यविधि तथा वित्तीय उत्तरदायित्व सम्बन्धी ऐनले निर्दिष्ट गरेका व्यवस्था कसैले फलो गरेका छैन। आर्थिक कार्यविधि तथा वित्तीय उत्तरदायित्व सम्बन्धी ऐन अर्थ समितिमा हामी हुँदा बनाएको हो। मन्त्री झाँक्री सयौं परिवार सब एखनो प्लास्टिक के छत्री नीचा में दिन बिता रहल आ रात में सुति रहल बेर में एकटा कोनो डाँडा में जाकर 50 करोड़ सब बेसी लागत में व्यू टावर बनावे के कोनो आवश्यकता नहीं रहल कहैत आधारभूत उपभोक्ता सब सेवा सुविधा जनता के पहुँचौनाइ ओजुका आवश्यकता रहल हुनक कहब छलनि। अब विकास यसका विषयहरू सुरु हुन्छन् अनि कार्यान्वयनको प्रक्रिया कसरी गयो, कस्ता कस्ता कार्यक्रमलाई हामीले मल्टी इयर्समा लाने अनि त्यसले इकोनोमिक इम्प्याक्ट के दिने भन्ने कुराको डिटेल्स अध्ययन र त्यसको गर्नुपर्ने पूर्ववत शर्तहरू पुरा नगरिकन हामीले आयोजना छान्छौँ। त्यसपछि अघि मान्यज्यूले भन् जस्तै सयौँ परिवारहरू प्लास्टिकको छानामुनि हुन्छ, हामीले एउटा डाँडामा चाहिँ 50-55 करोडका पार्क बनाउने कुरा गर्छौँ। सयौँ परिवारहरू अहिले पनि तब तिरपालमुनि मात्रै होइन कि जाडोमा कठाङ्ग्रिएर र गर्मीमा एकदम लुले मर्ने अवस्था छ, तर हामी अरौँ अर्बौँ अर्बौँका हामी भ्यू टावर बनाउँछौँ। आधारभूत उपचारको मन्त्री झाँक्री प्रदेश स्थानीय तहसँग समन्वय हो बने सकला आवास पुनर्निर्माण शहरी विकास के काम हो बने सकल धारणा रख्ने छन्। प्रतिनिधि सभा अंतर्गत के विकास तथा प्रविधि समिति देने निर्देशन अनुसार बनाव परवाला विधेयक तत्काल संसद में पेश कर शहरी विकास मंत्रालय के निर्देशन देल गेल अछि। बृहस्पति दिन सिंहदरबार में भेल समिति के विचार से समिति विभिन्न मिति में देने निर्देशन अनुसार बनाव परवाला विधेयक सब के प्रतिनिधि सभा के विचार में पेश कर निर्देशन देल गेल अछि। विचार में समिति के सभापति कल्याणी कुमारी खड़का सरकारी निकाय सब बजट निकासा क अपन अपन भवन निर्माण केला पर वातावरण लगायत विविध क्षेत्र में नकारात्मक असर पड़ल आ मापदंड बमोजिम नहीं केला से मंत्रालय से मापदंड आ गुणस्तर युक्त भवन निर्माण के व्यवस्था कर शहरी विकास मंत्रालय के निर्देशन देलनि। सभापति खड़का अल्पत्र पड़ल योजना सबके तत्काल पहचान कर व्यवस्थित शहरीकरण के अवधारणा अनुरूप नागरिक से अनुभूत करवाला किसिम के काम अगाडि बढ़ावा समेत समिति निर्देशन देलक अछि। तीव्र चाहना सम्बोधन गर्न विभिन्न शीर्षकहरूमा छरिएर रहेका बजेट अभावका कारणले अल्पत्र परेका आयोजनाहरू तत्काल पहिचान गरी व्यवस्था। सभापति खड्का शहरी विकास मन्त्रालय नयाँ शहर, mega city, small city, metro city, एकीकृत नमूना बस्ती लगायत के सम्बन्ध में अगाडि बढ़ाओल गेल कार्ययोजना के विषय में विस्तृत छलफल करके लेल समितिक सदस्य सब एवं कर्मचारी सबके पुष महीना भीतर सम्पन्न कर जोकर आवासीय कार्यशाला गोष्ठी करबाक समेत धारणा रखने छ। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री पंफा भूषाल शंका रहित भक उद्योग में लगानी कर व्यवसायी सबसँग आग्रह करेने छ। बृहस्पति दिन ऊर्जा मंत्रालय में उद्योगी व्यवसायी सबसँगे विद्युत आपूर्ति संबंधी छलफल कार्यक्रम में मंत्री भूषाल उद्योग में लगानी कर आग्रह करेने छ। वो विभिन्न उद्योग में विद्युत आपूर्ति के समस्या सब रहल मुदा प्राधिकरण समस्या समाधान के लेल काम कर रहल बतौलने छ। मंत्री भूषाल सरकार तत्काल विद्युत महसूल सस्ता देव सकबाक अवस्था नहीं रहल धारणा रखलेने छ। वो उद्योग संचालन में विद्युत गुणस्तर नहीं पहुँचबाक समस्या के प्राधिकरण गुणस्तर क्षमता बढ़ाकर विद्युत देव के वातावरण बनेबाक धारणा रखने छलनि। हाम्रो राज्यका 30 वर्षपछि त जले उत्पादन गरेको त्यो राज्यको हुने अपरेसनल कस्ट बाहेक लाग्दैन, 1 रुपियाँ युनिट भन्दा बढी त हाम्रो अपरेसनल कस्ट त लाग्दैन। अनि त्यो ढङ्गले हुँदै जाँदाखेरि हामीले अलिकति पछि जाँदा अरब कन्ट्रीहरू अथवा तेलले भरपुर भएका देशहरूले आफ्नो देशका जनतालाई। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङ विद्युत प्राधिकरण के सर्विस के विषय में निजी क्षेत्र सहयोग करबाक बतौलनि। ओ बहुते उद्योगी व्यवसायी सबके प्राधिकरण के विद्युत सर्विस कमजोर भेल उपराग सब आबि रहल धारणा रखलनि। निर्देशक घिसिङ सर्विस डिलीवरी विषय में प्राधिकरण के संपर्क कर ओ आग्रह केने छलनि। ओ प्राधिकरण के कोनो कर्मचारी कोनो उद्योग में विद्युत कटौती करवाला आ विद्युत नहि देववाला गतिविधि केलक त अपना खबर कर तत्काल कारबाही करबाक ओ बतौलनि। भनेको काम भएन भने चाहिँ भन्नु होला। त उद्योगी साथीहरूको के छ भने हामीले कम्प्लेन गऱ्यो भने हाम्रो काम चाहिँ बिग्रिने हो कि भन्ने पनि छ। कम्प्लेन त्यो बिग्रिँदैन, तपाईँले पहिला काम गरिदिन्छौँ अनि त्यसपछि कारबाही गर्छौँ, त्यो एउटा गरिदिनु होला। ट्रान्समिसनको प्लानहरू हाम्रो। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ के उपाध्यक्ष अंजन श्रेष्ठ उद्योग सब प्राधिकरण के विद्युत गुणस्तर सर्विस नहीं भेल बतौलनि छ। ओ स्टील उद्योग में विद्युत 50% गुणस्तरीय सर्विस नहीं भेला से समस्या भ रहल धारणा रखने छलनि। उपाध्यक्ष श्रेष्ठ उद्योग संचालन कर रहल समय में विद्युत बेर बेर कटौती भेला से उद्योग सब बहुते नोकसानी भोगैत आयल धारणा रखने छलनि। बुध एयर के जहाज में प्राविधिक समस्या भेला के बाद भरतपुर में आफतकालीन अवतरण कयल गेल छल। भरतपुर से उड़ान भरने किछे देर में बम्मा इंजन में प्राविधिक समस्या अयला के बाद फेर से भरतपुरे में सकुशल अवतरण कयल गेल बुद्ध एयर जनौलक अछि। दोपहर में 1:16 में आसमान में उड़ल लगते 9NAEE के उड़ान नंबर 360 जहाज में प्राविधिक समस्या देखल गेल छल। 19 यात्रु आ 3 गोटे विमान क्रू रहल जहाज में तत्काल भरतपुर में अवतरण करऽ पड़ल छल। जहाज अवतरण के बाद सब यात्रु सकुशल बाहर निकलल छल। में थप 184 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार बृहस्पति दिन 184 गोटे संक्रमित थपल अछि। पछिलका 24 घंटा में 11,018 गोटे के कोरोना परीक्षण केला पर अतेक संख्या में संक्रमित थपायल अछि। 7,230 गोटे के पीसीआर परीक्षण आ 3,788 गोटे के एंटीजन परीक्षण कयल गेल छल। नेपाल में एखन 5,526 गोटे सक्रिय संक्रमित सब अछि। 267 गोटे नीक समेत भेल 24 घंटा में मंत्रालय जनौलक अछि। पछिलका 24 घंटा में संक्रमण से थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। प्रदेश 2 में पछिलका 24 घंटा में 3 गोटे में कोरोना वायरस संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार बृहस्पति दिन सिरहा, महोत्तरी आ बारा में 1 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना कुल संक्रमित के संख्या 38,587 पहुंचल अछि। मृतक के संख्या 1,040 रहल अछि। तेना प्रदेश 2 में एखन धरि 37,491 गोटे संक्रमण से मुक्त भऽ गेल अछि। प्रदेश 2 में एखन 56 गोटे सक्रिय संक्रमित सब रहल अछि। आब इंटरनेशनल न्यूज। भारत के मुंबई में कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रोन के संक्रमित से बढ़ लगला के बाद ओतऽ निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। एक ही दिन में 7 गोटे में ओमिक्रोन संक्रमण बरामद भेला के बाद देश में 2 हफ्ता के लेल निषेधाज्ञा जारी कयल गेल अछि। मुंबई में बुधदिन 7 गोटे में ओमिक्रोन वेरिएंट के संक्रमण पुष्टि भेल छल। बृहस्पति दिन से दिसंबर 31 धरि के लेल लागू होबय जकर निषेधाज्ञा जारी कयल गेल मुंबई पुलिस जनौलक अछि। निषेधाज्ञा के समय में नमहर जमघट करऽ नहि पेबाक आ सार्वजनिक भेटघाट में 5 गोटे से बेसी आदमी सहभागी होबय नहि पेबाक जकाँ नियम लगाओल गेल अछि। एहिसँ बाहेक दोकान, शॉपिंग मॉल, समारोह वा जमघट सब में सहभागी आदमी सब पूर्ण खोप लगाओल होबय पड़त। सार्वजनिक सवारी में यात्रा करे वाला आदमी समेत पूर्ण रूप में खोप लगाओल होबय पड़त। साथे महाराष्ट्र में आबय वाला आदमी सब समेत संपूर्ण खोप लगाओल होबय पड़बाक आ 72 घंटा भीतर के नेगेटिव पीसीआर रिपोर्ट राखऽ पड़त। भारत में एखन धरि 73 गोटे में ओमिक्रोन पुष्टि भऽ चुकल अछि, जाहि मध्य महाराष्ट्र में मात्रे 32 गोटे अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। शहीद स्मारक के डिवीजन लीग में शुक्र दिन 5 चरण के खेल आरंभ भ रहल अछि। पहिल खेल में सातो बाटो यूथ क्लब विभागीय टोली त्रिभुवन आर्मी संग प्रतिस्पर्धा करत। सातो बाटो यूथ क्लब के सहायक प्रशिक्षक सूरज महर्जन आर्मी के रोकैत 3 अंक के लेल खेलबाक बतौलनि। ओ अन्य टोली के प्रशिक्षक समेत 3 अंक के लेल 5म चरण के खेल में प्रतिस्पर्धा करबाक जानकारी देने छलनि। लीग अंतर्गत के दिन के दोसर खेल में संकटा मच्छिन्द्र फुटबॉल क्लब बीच प्रतिस्पर्धा हैत। एन्फा 9म चरण के खेल तालिका सोमदिन सार्वजनिक केलक अछि, जाहि मध्य मनाङ खेलवला 3 खेल पोखरा में हैत त बाकी सब खेल दशरथ रंगशाला में खेलल जायत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। सर्लाही के कविलासी में अगिलगी 2 बच्चिया के मृत्यु। नेपाली कांग्रेसक महामंत्री में 2 गोटे युवा गगन थापा विश्व प्रकाश शर्मा विजय। नेपाली कांग्रेसक 14 महाधिवेशन में महामंत्री पद में पराजित भेला के बाद डॉक्टर रिजाल द्वारा रक्षा मंत्री पद से राजीनामा। नेपाल में और 184 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि, 2 गोटे के मृत्यु। आ भारतक मुंबई में कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रोन के संक्रमित बढ़ि रहल निषेधाज्ञा जारी कयल गेल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।